नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आइ अपने सब संयुक्ताक्षर में तवर्ग के अंतर्गत न के संयुक्ताक्षर के अभ्यास करब। तो सर्वप्रथम देखियो, न देवनागरी में एना बनायल जाइ छै और मिथिलाक्षर में एना के लिखे छी अपने सब। तो देखियो, न आ त के संयुक्ताक्षर, न आ त के संयुक्ताक्षर, ताहि के लेल एना के ई न बना लिअ, ठीक। इहा में एना के ई त जोड़ दियौ। पुनः देखियो, ई एना के न बना लिअ, ठीक छै। इहा में एना के ई त जोड़ दियौ। न आ त के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना देखियौ, न आ द के संयुक्ताक्षर, न आ द के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। पहिने द बना लिअ आ इहा में ई न वाला हिस्सा जोड़ दियौ। पुनः देखियौ, पहिने ई द बना लेलहुँ आ इहा में ई न वाला हिस्सा जोड़ देलियै, तऽ न आ द के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना न आ ध के संयुक्ताक्षर देखियौ, न आ ध के, न आ ध के। तऽ सर्वप्रथम देखियौ, ई वाला हिस्सा जे न के बनबै छी से एना के बनाउ, एकरे एना के अनैत एकर ऊपर कऽ दियौ आ एतऽ ई लगा दियौ, तऽ न आ ध के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, एना के ई अनलहुँ, ई त्रिभुज जकाँ बनबै तऽ ऊपर लऽ जाउ आ एहिमे एना के ई लगा दियौ, तऽ न आ ध के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तेना देखियौ, न आ न के संयुक्ताक्षर, न इएहमे न के संयुक्ताक्षर, तऽ ई बहुत आसान छै। एना के न बनेलहुँ, ठीक, इएह में फेर एकटा न जोड़ दियौ, न न के संयुक्ताक्षर भऽ गेलै, ठीक। तेना देखियौ, न आ य के, न आ य के संयुक्ताक्षर के लेल एगो बहुत बताबै छी तरीका। जेनाकि पहिने एगो ने ई एना कऽ आकृति लऽ लिअ, एहिमे ई एना कऽ न वाला हिस्सा जोड़ दियौ, ठीक। आ एकरा जे ऊपर में डेढ़ लेबै तऽ एकरा उल्टा एना करैत आ ई कऽ दियौ, तऽ न आ य के संयुक्ताक्षर भेलै, न आ य के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ, ई एगो आकृति लेलहुँ, इएह में एना कऽ न जोड़ि देलियै, ठीक। एकरा एना कऽ य वाला हिस्सा एना कऽ एकरा जोड़ि दियौ, तऽ न आ य के संयुक्ताक्षर। तहिना न आ व के संयुक्ताक्षर देखियौ, न आ व के, न आ व के, ताहिके लेल की करू, एना कऽ न बनाउ, इएह में एना कऽ व बनाउ, डायल कऽ दियौ, ई बिंदी दऽ दियौ, न व के संयुक्ताक्षर भऽ गेलै। देखियौ, एना कऽ अनलहुँ, ई एना कऽ बनबैत न आ व के संयुक्ताक्षर भऽ गेल, ठीक। एहि पर आधारित किछु शब्द देखियौ। सर्वप्रथम एकटा शब्द लिअ, अंत। आब देखियौ, अंत जे छै न आ त के संयुक्ताक्षर छै, अनुस्वार विधि से सेहो लिखै छियै अंत, ठीक। तऽ देखियौ, ई केना बनतै। ई पहिने अ बना लिअ, ई अ बना लेलहुँ, ठीक छै। आ न आ त के संयुक्ताक्षर छै, तऽ पहिने न बना लिअ, ठीक छै। एहिमे ई त जोड़ि दियौ, तऽ अंत भऽ गेलै, ठीक। एगो ई विधि जे बतेलहुँ अनुस्वार वाला, तऽ सेहो एनाहिए के लिख सकै छी अहाँ। इहो विधि छै लिखैके। ई अ बनेलहुँ, ओकर अनुस्वार देलियै आ त बना लिअ, ई भऽ गेल अंत। ई दुनू विधि छै, दुनू विधि से लिख सकै छी अहाँ, जे अहाँके आसान बुझाय। तहिना एगो शब्द देखियौ, लिखल छै आनंद। आनंद, ठीक। एगो आनंद अपने से एनाहियो लिखै छियै, आ नौ के ऊपर, ठीक। तऽ देखियौ, ई बनाउ, एने आ बना लिअ, अ बनेलहुँ, ठीक, नौ भऽ गेल। नौ आ द के संयुक्ताक्षर छै, तऽ एना कऽ द बनाउ, ई हम ई नौ जोड़ि दियौ, आनन्द भऽ गेलै। तहिना ई देखियौ, अनुस्वार विधि वाला, ई एना कऽ अ बनेलहुँ, इएहमे आ के मात्रा लगेलहुँ, नौ बनेलहुँ, ठीक छै, एहि पर अनुस्वार दऽ देलियै आ ई द भऽ गेलै, इहो भेलै आनन्द। दुनू विधि छै, इहो विधि, इहो विधि। तहिना एगो देखियौ, बंधन शब्द लिअ, जेना बंधन, नौ आ ध के संयुक्ताक्षर छै, ठीक। तऽ ब बनाउ पहिने, नौ ध के संयुक्ताक्षर केना बनबै छलियै? एना कऽ ई केलहुँ, ऊपर अनलहुँ आ ई नौ बनि गेलै, ई भऽ गेल बंधन। तहिना अनुस्वार विधि देख लियौ, ब अनुस्वार देलियै, ध आ न, तऽ एहिमे पहिने ब बनाउ, ठीक छै, अनुस्वार दऽ दियौ और ई ध बना दियौ आ ई भऽ गेल न, ई भऽ गेल बंधन। दुनू विधि देख लेलियै। तऽ आइ अहाँके तवर्ग के अंतर्गत न के अभ्यास केलहुँ, तऽ तवर्ग आइ समाप्त भेल। तऽ मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।